अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार बुजुर्ग आ वरिष्ठ नागरिक के नव बरखक एकटा महत्वपूर्ण उपहार देलनि। आब बुजुर्ग घर पर स्वास्थ्य जांच आ इलाज करा सकैत छथि। राज्य सरकारक एहि फैसला केर तहत आब बुजुर्ग लोक के घर पर पैथोलॉजी टेस्ट, ब्लड प्रेशर माप और ईसीजी जकां जरूरी जांचक सुविधा भेटत। संगहि डॉक्टर आपातकालीन स्थिति में घर पर पहुंच के इलाज करताह। ई सीएम 7 निश्चय भाग 3 केर तहत सबका सम्मान जीवन आसान पहल केर तहत फैसला केने छथि। भूमि सुधार, जन कल्याण संवाद आ अनुसूचित जाति आ जनजाति सँ संबंधित मामला के शीघ्र निपटारा के प्राथमिकता दैत राज्य सरकार बिहार भूमि पोर्टल पर लागू फीफो यानी कि फर्स्ट इन फर्स्ट आउट प्रणाली के 31 मार्च 2026 धरि अस्थायी तौर पर निलंबित कऽ देलनि अछि। ई फैसला तत्काल प्रभाव सँ लागू होयत। 15 जनवरी के महाराष्ट्र में होय वाला नगर निगम चुनाव से पहिने भाजपा आ महायुति गठबंधन के भागीदार 68 टा सीट पर निर्विरोध जीत चुकल छै। एहि में असगर भाजपा के 44 अछि। उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के नेतृत्व में शिवसेना 22 आ उप मुख्यमंत्री अजीत पवारक दूटा उम्मीदवार शामिल छथि। अपने के जनतब दऽ दी जे राज्य निर्वाचन आयोग नगर निगम सँ रिपोर्ट मंगलक अछि, जतय सत्ताधारी दलक उम्मीदवार निर्विरोध चुनल गेल छल। मनरेगा के लऽ के केंद्र सरकार आ कांग्रेस पार्टी के बीच राजनीतिक टकराव तेज भऽ गेल अछि। कांग्रेस पार्टी 10 जनवरी सँ 25 फरवरी धरि देशव्यापी मनरेगा बचाओ अभियान के घोषणा कयलक अछि। पार्टी के कहब अछि जे नव विकसित भारत जी रामजी कानून ग्रामीण रोजगार गारंटी के समाप्त कऽ रहल अछि, जे कोनो कीमत पर स्वीकार नहि कयल जायत। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप वेनेजुएला पर सैन्य हमला का पुष्टि करैत एगो महत्वपूर्ण दावा कयलनि। सोशल मीडिया पोस्ट में ट्रंप कहलनि कि वेनेजुएला के राष्ट्रपति निकोलस मादुरो आ हुनक पत्नी सिलिया एडेला फ्लोरेस आब अमेरिकी सैनिक के हिरासत में अछि आ ओकरा देश सँ बाहर कऽ देल गेल अछि। ट्रंप इहो बतौलनि कि ओ भारतीय समय के अनुसार राति के 8 बजे एगो प्रेस कॉन्फ्रेंस करताह, जाहि में ओ पूरा घटना के संबंध में विस्तृत जनतब साझा करताह। नेपाल पुलिस बिहार के एकटा आदमी के गोली मारि देलक। युवक के मौत के बाद स्थानीय लोक पुलिस पर पथराव केलक। पुलिस पर जन आक्रोश व्यापक अछि। गोली लागला सँ ओकर मृत्यु भऽ गेल। एहि घटना के बाद आक्रोशित ग्रामीण लोकनि नेपाल में भारी विरोध प्रदर्शन केलनि। अपने के जनतब दऽ दी जे मृत युवक बिहार आ भारत नेपाल सीमा सँ सटल सुनसरी जिला लग लौकही गामक निवासी छल। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केर एआई द्वारा निर्मित फर्जी वीडियो आ ऑडियो क्लिप बनाबे आ प्रसारित करे के आरोपी के मुजफ्फरपुर जिला में गिरफ्तार क लेलक अछि। पुलिस आरोपी के पहचान बोचहा थाना क्षेत्रक भगवानपुर निवासी प्रमोद कुमार राज के रूप में केलक अछि। पुलिस एकटा बयान में कहलक कि आरोपी प्रमोद कुमार राज राष्ट्रपति आ प्रधानमंत्री के नाम, छवि आ आवाजक कथित तौर पर दुरुपयोग कयलक, मनगढ़ंत तरीका सँ सामग्री के संपादित क सोशल मीडिया पर शेयर कयलक। बिहारक मुजफ्फरपुर जिला में भ्रष्टाचारक खिलाफ एक बेर फेर पैघ कार्रवाई भेल अछि। पटना सतर्कता जांच ब्यूरोक टीम शनि दिन जिला कृषि पदाधिकारी सुधीर कुमार के 19,000 रुपया रिश्वत लैत हुनक निजी आवास सँ रंगे हाथ गिरफ्तार केलक। एहि कार्रवाई सँ पूरा कृषि विभाग में हड़कंप मचल अछि। सीतामढ़ी जिलाक डुमरा थाना क्षेत्र में शनि दिन ओहि समय सनसनी फैल गेल जखन चौकक समीप दिन देखारे एकटा युवक के गोली मारि देल गेल। ई क्षेत्र जिला मुख्यालय सँ महज 500 मीटर के दूरी पर अछि आ एहि घटना सँ सुरक्षा व्यवस्था पर गंभीर सवाल उठि गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।